मैं कहलकै पढ़ै लए हमरा कलेक्टर बनि जेबै, कलेक्टर बनि के हम एगो टलेक्टर कीन लेबै। एले चल के कलेक्टर बनि के कहू ट्रैक्टर किनबै। हम भोरे से खत लगा के बैठल छी, अगर ई रोड पर से एको गो बच्चा गुजरलै तऽ ओकरा पकड़ के नशा सुंघा के बेहोश कऽ के आ शहर में लऽ जेबै आ ओकरा बेच के करोड़पति बन जेबै। गेह तो तोहर बियाह सखी की करबी, गेह तो तोहर बियाह सखी की करबी। हम तो सैया लका तरे ऊपर करबै हो, हम तो सैया लका तरे ऊपर करबै, हम नैहरबे में रहबै गे सखी, हम नैहरबे में रहबै। अलग चली बनी की छाचुल में लबी त छाचुल मार के भगा देता। बुझी आय रे जन्म के ठार की भेल, दूध के दांत नहीं टूटलो हन, आवे छे तू ई सब बात रा बुझावे हां? हां ले चली के हमला त यकन बियाह कर देते त फचिन बचा द देबे हम। चुप कोना हमला बुझल नहीं आवे। अरे चुप रह, दूध के दांत नहीं टूटला हन, बराइल हम बच्चा जन्मावेला। चुपचाप जा पढ़ेला, तोर स्कूल के टाइम भ गेल हुआ, वरना मतार जे सुन तो ना तो मार तो बउआ। हम स्कूल जेबे किया, तू सब स्कूल नहीं जेबी? अरे हम सबके कोचिंग के टाइम छै, हम सब कोचिंग जाइ छियै, हम सब तो मैट्रिक केने छियै, तोरा जकाँ थोड़ी न एलकेजी में छियै। अरे मैट्रिक कहियो लेलही? हां, अभी इंटर में पढ़ै छियै हम लो सब। तोली के इंटर में? हां। बुझी आगे एगो बात बताइ ने गे फोफी। कथी? तू बियाह करबी? हम बियाह थोड़ी करबै, हम तोरा खातिर न कुमारी रहबो, जहिया तू जवान होबी तहिया हम बियाह करबै। हां त बढ़िया लगते हमरा से बियाह कर। देख निकल, हरदम दांत फड़ैत रहै छै, बड़ रहै छोरा खच्चर के, बड हंसबैत रहतौ, बड़ हंस, जेहन तेहन बात बोलतौ उटपटांग उटपटांग के सुन सुन के बड़ा हंसी लगतौ। अच्छा लगैत रहै छै ना धिया एकटा के पुता के छोरा बात पूछ। लेकिन जे बात है दरभंगा वाली भौजी के बेटा बड़ा नीक है, कतबो तू कानल रहबी एकरा पास में चल अबी त हंसा देतौ। अखन कोचिंग के टाइम है ताहि दुआरे, नहीं तो अगर समय रहते त एकरा से और बात सब पूछती, आ जते खोद खोद के पूछबी तते बिखैन बिखैन के बात ही बस। चल जल्दी कोचिंग। भोर से एकटा बच्चा नहीं नजर आबि रहल, एकटा बच्चा नहीं, पता नहीं भोरे भोरे केकर मुँह देख के उठली, अखन तक एगो बच्चा नहीं नजर आबि रहल। एगो बच्चा नजर आबि रहल, एगो बच्चा, एकरा पकड़ के आई नशा के दवाई छीट के एकरा बेहोश कऽ के आ बेच के लाखपति बनि जाउ। शांत रह, शांत रह। हमरा चल जा, हमरा चल। बेहोश भऽ गेलै, बेहोश भऽ गेलै। आब उस्तादके फोन करै छियै। हेलो हेलो उस्ताद, काम भऽ गेल अहाँके? एगो एगो कहली कि अहाँ कहले छलियै ने कि एगो बच्चा पर 5 लाख रुपया देबै, आब तऽ हम बच्चा किडनैप कऽ लेलहुँ, आब अहाँके पहुँचा देब जतऽ कहबै, हमरा 5 लाख रुपया दे देब के? पुरानी गली में? अच्छा ठीक छै, लेकिन 5 लाख रुपया देबै ने? अच्छा ठीक छै। बुढ़बा के एक भोरे तरकारी ला भेजलियै कि जाथिन जल्दी से तरकारी लऽ के एतै, से अखन तक नहि एलखिन हन। आ तब तक हम खाना पीना बना सोना लेल, हमर बेटा खा के स्कूलो चलि गेलै, आ आब अबितो होतै, आ से अखन तक नहि बुढ़बा एलै, पता नहि कतऽ रहि गेलै। लिअ कनिया सब्जी। कतऽ रहि गेल छलखिन तऽ जाइ छथिन ततऽ ततऽ पहर बिता कनी लै। चौक पर रुकि गेलियै हन कनी। चौक पर कथी लए रुकि गेल छलखिन? आँय, हमरा तऽ लगे फेर गाँजा पिए लगलखिन हन। हिनका चालि छिट्टा जे छनि छूटऽ वाला नहि ने। कथी हमर चालि खराब छै से अहाँके चालि छिट्टा निकै छै, छूटे वाला नहि छै। आ दोस्त महिम सब मिल गेलै आ पिए लेलै कनी तऽ की भऽ गेलै? हँ तऽ पी लेलखिन तऽ की भऽ गेलै? जहन जब मोन खराब होतनि ने तऽ आब नहि इलाज करेबनि। आब तऽ बेटोके फोन कऽ कऽ कहि देबनि कि एकटा रुपैआ नहि दियौ, कियाकि पैसा दै छै आ घूस से जे छै कोनो काम बहाने जा कऽ आ गाँजा सिगरेट पिए अबैया। आँय ओ तऽ एलै हमर स्कूल से। एलखन हन। आँय, हिनका तऽ कते दिन कहलियनि कि बाबूजी कनि दऽ अबथिन आ कनि समय पर लऽ अबथिन, हम काम काजमे बिजी रहै छी, से इहो नहि सुनै छथिन, अंठा दै छथिन इहो। आँय, तऽ अखन तक नहि आयल हन? नहि एलै हन अखन तक, कहाँ एलै हन? समयो भऽ गेलै हो आब आबैके बौआके, आ अखन तक नहि एलै हन। पता नहि आइ कतऽ लेट लागि गेलै हमरा बेटाके। कते विद्यार्थी के देखलियै रोड पेरा तऽ जाइ छलै, जाइ छलै, ई देखलखिन, लेकिन कनि लऽ अयथिन से कते ध्यान छलनि? बाजै लए तऽ एलखिन, उम्हरे से लेने अयथिन कनि। आँय, जँ से लेट तऽ हम नहि गेलियै स्कूल पर, तऽ हम जाउ कनिया? आब ई कथी लए जेथिन? आँय, हम अपने जाइ छियै देखै लए, ई रहथिन घरे पर, घर दुआर देखैत रहथिन। बारहन धऽ दै छै, अबै छै तऽ बाहर जाइ छियै, देखै छियै कतऽ हमर बाबू रहि गेल से नहि जाय। सब चलि आयल होतै, एहि बुढ़वाके चक्करमे हमहूँ रहि जाइ छी आ नहि जाइ छी लाबै लए बेटाके समय पर। जाइ दिन समय खराब भऽ गेलै हन, नहि जाने केकरा कखन केकरा मतिमे की। तोरा से बेसी तऽ हमरे निकले छै। जा दाइये, कहाँ बौआइ छियै? चैन नहि है घर में की? की कहै छी, बड़बड़ाइत चलल जाइ छै जे देखबो नहि केलियै। अहाँ सबके बात सुनि कहलियै, हमरा बेटाके देखलियै हन? हाँ, बेटा के देखने छलियै। देखने छलियै? हाँ, जखन अहाँके बेटा स्कूल जाइ छल, हम ट्यूशन जाइ छलियै, तखन देखने छलियै। ओ तऽ लेकिन जे जाइते बात देरी। यऽ, नाइन टा के छोरा बड़ा बुद्धियार यऽ अहाँके बेटा ये, आ हंसी मजाक में तऽ और आगे। से तऽ छै, हमर बेटा जे छै बाप पर गेल छै, बड़ दिलदार, बुझलियै? आ देखियौ ने, अखन तक नहि एलै हन स्कूल से। पढ़ि कऽ नहि आयल? नहि, कहली दाइ, कते टाइम होइ है? टाइम तऽ 2:30 बजि गेलै। माँ गे माँ, 2:30 बजि गेलै? हाँ। बुझे 2 बजे हमरा बेटा के छुट्टी होय वाला छलै। दाइये, हाँ। देखै छियै हमर बेटा कहाँ रहि गेलै। देखियौ ने। 2:30 बजि गेलै। गिदा गिदा कहाँ रहि गेलै? आँय, सब चलि आयल होतै। सही बात कहै के क्या? तऽ एकर बेटा तऽ पढ़ि कऽ 2 बजे तक चलि आबै देखियौ छै। हमरा फेर छक्का है, एगो गोटी फेर निकाल लेलियै। लेकिन जे बात है, तऽ हम तऽ पहिले एकटा घर जीत गेल छी। ठीक ने है, हमरा पोता के देखलही? नहीं हो दादा, लेकिन एगो बात बताबो, हम सब कथी पूछताछ केंद्र छियै तऽ? जे अबै छै जेमर से सब पूछै छ? नहि एलै तें कनि ने पूछि देलियौ। आयो, धिया पुता कतौ खेलऽ लागल हो तऽ कहूँ। टाइम कते भऽ गेलै स्कूल के? आँय, एते लेट के खेलैते रहतै? से तू और नहीं जानबो, कखन जाए, कखन पढ़ के अबै नहीं अबै से। तू नहि देखलही रास्ता मे? देखने छलियै बड़ी कला भोरे में जखन पढ़ऽ जाइ छै, जखन हम सब तखन से। ट्यूशन से आबै छलै, स्कूल जाइ छलै ने गे। हाँ। कोना लगलै कमहर से नहि के। एहे। आबि जेतो हो। आबि केना दै छै, हमरा चिंता यऽ। गोबर गोटी तू काटि देली, काटि देली, तू जो। ठीक छै, देखै छियै आगे जाके। जाके बाप रे देखो बाप ने। किछु नहि फुरा रहल यऽ। जाके देखा ग। दाइ गे दाइ, हमर बेटा कहाँ रहि गेलै? सबसे रास्ता पेरा खोइ गेलियै। की भेल कनिया? की भेलै? की कहै छथिन, हमरा तऽ चिंता बढ़ि गेल। की भेल, नहि मिलल? नहि ये दाइ, हमर बेटा देखियौ ने कतऽ खोजलै। स्कूल और दिस जाके देखलियै, स्कूल के गेट बंद भऽ गेलै बुझलियै, आ कोई बच्चा नहि छै। सब कहलकै जे अबै जाइ छलै तऽ कहलकै अहाँके बेटा गेल। गेल? हाँ ये तऽ दाइ। घर नहीं आयल? नहि ये, हम तऽ सबसे हाँ ये, रास्ता पेरा मे जब स्कूल से निकल के ये आयल तऽ घर नहीं पहुंचल, ई की बात हो सके? हमरा तऽ चिंता सता रहल है। की कहै छी, देखलखिन दिन समय खराब छै, हिनका कोनो धन छन आँय? कि कनि जाके हमरा बच्चा के, नाइन टा बच्चा जे हमरा अकेले जाय अकेले आवे, हिनका तऽ कोनो चीज के। हम नहि गेलियै तऽ अहूँ तऽ पहुँचा दितियै ने? आँय? हम तऽ रहि गेलियै आशा आशी में जे ई लए आबै छथिन आ आइ जे छनि हिनका गाँजा अम्मल जोर केने छलनि तऽ हमरे बैठ रहल। कैला परेशान होइ छी, आबि जेत, आबि जायत। धिया पुता कतौ खेलऽ उलऽ लागल होतै, ताहि दुआरे देर भऽ गेल ओकरा। कहली दाइये, आँय। हमर बेटा जे मिलत ना तऽ कनि हमरा कहब। ठीक आ छै। ने नहि आब पकड़ि कऽ छोड़ा के। ठीक छै। देखै छियै तब तक घर आर में गे माय गे, अयलै कि नहि अयलै। बुझो ई गई ठीक घुसकी है, आबि जाइ कनि चल, आबै छी घुमि कऽ। चल ना, घूमे जाइ छी तऽ चल। लीडर छक्का तखनो से खेलते खेलते मोन उबिया गेल छै। एनी ओनी घूमे छी, कनि देखै छी केमहर हाँ, केमहर कुछो कुछो की। ऐसे पहले जेकरा होश आबै, उस्ताद के दऽ देबै, ओकरा से बेच के 5 लाख रुपया ले लेबै आ 5 लाख रुपया लेके हम लाखपति से करोड़पति बन जेबै। एगो बच्चा बेचबै, दूगो बच्चा बेचबै, तीन गो बच्चा बेचबै। हम तऽ भोचिया भोचिया के देखाय देबै। बजर खसौनी नहीं त आँख में कथी भऽ गेलौ? टेटर भऽ गेलौ? मुंह बंद रख, कह दे छियो से मुंह बंद रख मोटकी। आ तोरा देखाय नहीं देहु के? हाँ, ढंग से नहीं चलल गे। गए हमरा तू कहै छे? अपना उतान हो के चले छे त लोग के दोष सोच गे। तोरा एते हिम्मत कि हमरे इलाका में आबि के हमरा के गारि देबे? हमरा से गारि देबे तू? दुनिया तोहर इलाका है। फोफी। हां। कहीं देखी न गे। कथी? हां गे मां गे। एकरा गोदी में बच्चा है। क्या रुक थोड़ा छी गा मुट्ठी। अरे रुक, हे रुक, हे नहीं उघारिए, नहीं उघारिए, छोड़, नहीं उघारिए। हां, कोन बच्चा है? कोन धोची तू बेस बेस तोरा की बुझल बच्चा लके तू भाग गेली अरे बच्चा के बिया लके भाग तोरा तो रंग पकड़ मार तोरा के लगे अब के करिया के करू तोरा हम तोरा के बच्चा चोरी लेके तू तू बच्चा चला चोरी नहीं चलली चल नहीं चलली मार लगा मार ना पकड़ना चुनालाल अरे चुनालाल गए ये मुटकी तो भाग गए चुनालाल हे भगवान ये मुटकी तो पकड़ ले चलेगा चुनालाल चुनालाल अरे चुनालाल हे भगवान ये तो बेहोश है जो पानी पानी देख पानी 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 कहाँ से देखिए पानी हाँ, रुक अरे पानी लगा अरे लगा पानी हे भगवान चुनालाल अरे चुनालाल चुनाला उठता हमरा चल दिया हमरा चल दिया हमरा चल दिया रे के भेलौ हमरा चल दिया रे हम छियै बबी तू के भेलौ तोरा हमरा पकड़ के ले जाइए के हिम्मत के मग का ओए मोटकी मंगी के तो मार मार के कचुम्बर निकाल के हम सब भगा दे गेला मार लियो ओकरा बड मारू भाग गेलै भाग गेला हाँ बढ़िया गेला तू हमरा बचा लेला नहीं तो उ हमरा लो जाके बेच देते बेच देता? ओ हे भगवान केहन केहन लोग होय गाय केहन छलै मोटकी औरत भऽ के एकटा बच्चा के पकड़ के लै छलै हाँ बेच देतै अपना सब लीडो छक्का खेलते रहती या नहीं आई थी नहीं घूमे तो केना तब होतै? केने की हो जैते के एकर रे पता हो तोहर तोहर माय तोहर दादा घर पे परेशान भऽ रहल हमरा बियाह नहीं दो यार चल चल तू चल गे दैया गे दैया अगर नहीं सब अपना सब जाइ थी त की होतै एकर हाल गाय की हाल होतै एकर बियाह नहीं दो अच्छा तू घबरो नहीं तनिको नहीं घबरो अब अब तोरा कुछ नहीं होतो हम सब छी ना साथ में चल तोरा माय लग में छोड़ाबो छियो तोरा तोरा माय लग में छोड़ाबो चल कहता बुझ सब्सक्राइबर बाबू केहन केहन औरत होइ छै गाँव घर में यो आइ कहियो तऽ वेशभूषा बदलि कऽ आयत आ गाँव घर में जखन देखत कि बच्चा अकेला छै तऽ लऽ कऽ भागि जाइ है ताहि दुआरे अपने सबके कहै छी अगर अहूँ सबके बाल बच्चा छोट यऽ पढ़ै लिखै यऽ तऽ अपने से इसकुल लऽ कऽ जाउ इसकुल छोड़ि कऽ आउ आ इसकुलसँ लै लऽ जाउ अगर नहि अपना अपना बाल बच्चा पर ध्यान देबै नहि गाइडेंस करबै तऽ फेर इएह घटना नहि हुए जेकि एकरा साथ भेल छलै हँ चल तोरा मेला चल।